गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके की हाल चाल छै? ठीक ठाक छी ने? अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ दीपावलीके पूरा शुभकामना अइ आओर धनतेरसके भी शुभकामना अइ। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ धनतेरसमे की खरीदक चाही आओर की नहि खरीदक चाही, की लेब आओर की नहि लेब, से धनतेरसके बारेमे किछु लऽ कऽ। हम तोरा जानकारी तऽ ओते नहि अइ, लेकिन जे जानकारी अइ से अपने सबके दऽ रहल छी, से सुनू। देखियौ, धनतेरस, धनतेरसके मतलब होइ छै धनवन्तीके पूजा आ कुबेरके पूजा। धनतेरसके मतलब होइ छै जे धनके उपार्जन करऽके, धनके अहाँ आइ जे छै से खरीद कऽ किछु घर लाउ, उपार्जन करू धनके। 3के 13 बनाउ, धनतेरस। 3 रुपैआ अइ तऽ एकरा 13 बनाउ। धनतेरसके मतलब ई होइ छै, 3 रुपैआके 13 रुपैआ बनाउ। ओहिमे अहाँके धन कीनऽके लोकके रहै छै। धनके मतलब होइ छै थारी, बर्तन, बाटी, लोटा, गिलास, नहि किछु तऽ चमसो, घड़ी कीनू, गाड़ी कीनू, घोड़ा कीनू, सोना कीनू, चाँदी कीनू, चाँदीके मूर्ति कीनू, जे कीनऽके अइ धनके रूपमे अहाँ से कीन सकै छी। नहि किछु तऽ माटिके मूर्तिए लक्ष्मी गणेशके कीन लेब। नहि हेतै तऽ ओहो पाइ नहि छै तऽ किछु कीन लेब, ई नहि छै। नहि पाइ अइ तऽ खाली धनिआँ खरीद लिअ। धनतेरसके दिनमे की की खरीदऽके छै से सुनू। धनिआँ खरीद लेब, 10 रुपैआके धनिआँ भऽ जेतै, ओहो अहाँके धन भऽ गेल। नमक खरीद लिअ। तकर बादमे अहाँ झाड़ू खरीद लिअ। झाड़ूके, नमकके आओर धनिआँके कनि बेसी एहिमे कीनऽके चाही, कैला धनवन्तीके पूजा छनि तऽ धनिआँके आओर झाड़ूके। झाड़ू माता लक्ष्मीके छथिन प्रिय। आओर नमक जे छै, लवण कहै छियै ओकरा, ओ नमक जे छै से सभसँ प्रिय छै। तऽ ओहि दिन 3 टा चीज खरीदू। देखियौ, शनि दिनके धनतेरस पड़ै छै। एहि दिनमे तेल नहि कीनब, लोहाके सामान नहि कीनब। एहिबेर जे स्टीलके बर्तन हैत सेहो अपने सबसँ रिक्वेस्ट करब जे नहि कीनब। शनि दिनके धनतेरस पड़ै छै तऽ शनि दिनके जे छै से लोहा वर्जित छै खरीदऽके लेल लोकके। ओहुना धनतेरस दिन तावा नहि कीनऽ लए कहै छै। अहाँ गाड़ी घोड़ा कीनब तऽ लोक शुक्र छलैए, शुक्रके खरीद लेतै, एक दिन पहिले कीन लेतै, नहि तऽ छोटी दिवालीके खरीद लिअ। रविके दिन बहुत बलवान दिन होइ छै, सूर्यके दिन होइ छै रवि। रविके दिन खरीद लिअ, अहाँ छोटी दिवाली दिन कीन लिअ। शनिके जे छै से शनि पड़ै छै धनतेरसके, पित्तरके सामान खरीदू, चाँदीके सामान खरीदू, सोनाके सामान खरीदू, घड़ी खरीदू, मिट्टीके चीज खरीदू, फुल्हाके बर्तन खरीदू। स्टील आ लोहा हम कहब नहि लेबऽ लेल। आब तऽ लोक अपना अपना मन चलबै छै, अपना अपना बात करै छै। धनतेरसमे नहि किछु छै, धनी आओर झाड़ू खरीद लिअ, नमक खरीद लिअ। एतेक अपने सबके धनतेरसके देलहुँ हँ। अपने सबके कथा सेहो देब धनतेरसके, जे के रहथिन धन, ओ के रहथिन, से अपने सबके देब। धनतेरसके मतलब अपने सबके बता देलहुँ हँ, 3के 13 होइ छै, तऽ अपने सब कीनू। आइ वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।